खस्सी बकरी बेचे वाला सब छ हो। ओ खस्सी बकरी गाय माल बेचे वाला सब छ हो। काका सब मरि गेलै केना हौ? ओ सवेरे ओ बौआ, सवेरे सवेरे केकर मुँह देखलियै, जतरो बिगड़ि गेलै हौ, एकोटा आइ कोइ नहि मिललै, कतहु नहि देखै छी। दूगो तीन गो गाँवमे घुमि लेली भोरेसँ, केकरो कोइ नहि देखै छियै। बुझाइए हौ आइके साइड बिगड़ल है, कथी करबै? चल काका घुमै एक बेर। अच्छा देखै छी, चल ना। मिलिए जेतै। अच्छा चल ना, खोजते खोजते चल बौआ, मिलबे करते, खोजले से मिले है, आ नहीं खोजबा तऽ कथी मिलतै? खोजले से मिले है। हाँ तऽ निकलि गेल छै तऽ खोजी पड़लै, आब भेटबे करतै खोजबा तऽ। हाँ। कतऽ घर छौ? हे, हमसब व्यापारी छियै। बकरी खस्सी बेचै? खस्सी बकरी माल जाल हमसब किनै छी, व्यापारी छी हमसब। छ नजर में? कतौ गाँव घरमे देखल है? कोरोना के महामारी चले है आ बकरी पशु किने छौ? हे, कोरोना के महामारी तऽ ठापे की करबै? मास्क कहाँ छौ? मास्क कहाँ छौ? मास्क। हे, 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 या या छोड़ा, ई छोड़ा। क्या छियै? यहाँ। ई कतऽ लगैतै? ई मुंह पर लगेतै। तऽ ओहे कथी कर छलै? अखनी आदमी सब नहि है ने। हम के छियै भूत? खाली ठाव है ताहि दुआरे। मुँह लगा। हाँ, लगाबै छियै, लगाबै छियै, हाँ लगाबै या छियै। या। मुँह लगा, मुँह लगा। हाँ हाँ। लगबऽ पड़तै। हौ। चल। ओ बुआ हौ। जान बचाब। जान तऽ बचेबे करै छी के बुआ, जान बचाबे के लागी तऽ पेट के लागी तऽ कुछ करऽ पड़तै ने। हमरो के पेशे वएह छै। से बात गाय छै, माल की बकरी करबा? छकरी किनै छियै तऽ गुजारा होइ लॉकडाउन छै। में समस्या भऽ गेलै ताहि दुआरे ओ कनि तऽ मरि पेट जेबा बचाबऽ तऽ पड़लै। कथी ढौआ लऽ कऽ जेबा? नहि, ओ तऽ से जान तऽ अखनी बचाबऽ केहन पड़लै। महामारी चली कोरोना के, आदमी घर से बाहर नहीं निकले है। से तऽ बुझै छियै। काका। हौ। तू सब एम्हर बौआइ छ। ठीके कहै छ। कुछो सुनै छ? हो हो, कतौ ने सुनै छी आवाज अभी गायक सबके। हाँ। बड़ नीक गीत बड नीक गीत गबै हौ। कतऽ आदमी सब हौ? तऽ ओम्हर ना सुनाइ हौ। अरे बाप रे बा, आइ हो, ए चल त। अच्छा। काका। अहाँके वीडियो हम देखै छी, अहाँके लाइक हम करै छी, आ जब देखै छी लाल होटल लाली। बाप रे। के चा तू सब? हाँ, हम छी खसी बकरी माल जाल के व्यापारी छी। गांव घर में कतौ बुझल है तोरा सबके गाय माल जाल कतऽ है? छ तऽ कहो। सब तऽ न मालूम हमरा सुन तऽ तू सब कथी करै छ? हम सब दिन भर रहै छी कुदे फांद, गाना गबैत अपना मन में झूमैत रहै छी। कथी तू सब कथी छ? तू सब गायक छ? काका, हम नहि। हाँ। छोटका गायक भेली। वही दुआरे तू छोटे छोटका गायक छ ना, छोटे टा छ। आ बौआ तू? आ हम छियै आ थू थुकुआ गायक। अच्छा, थुथुआ गायक छ। अच्छा। काका पहिले आ बौआ तू? हम? हाँ। हम बेठुआ गायक छियो। अरे। सीधा स्टेज के सीधा फाड़ दे छियो। अरे। गायक। बौआ तू तऽ बड़का गायक छ। काका सुन, गा दो एकटा गीत। गीत सुनबा गीत? कनि गाब बौआ। गीत सुनबा मिता? हाँ, ताली बजाय। हाँ बौआ, गाब तऽ। हाँ, गाइयो। हाँ। गाबऽ दो। गाउ मिता। मिता, ताली बजाय। हाँ। आ ढोरी देखै ना छी आ लहंगा उठै ना छी आ बुढ़वा के दाढ़ी में लगलै आग, सुनू शिव। भाई भाई, बैठ बैठ बैठ। अरे वाह! केहन गाना लगलो? वो तोरा सबके आवाज में तो सरस्वती बास हो। अरे, कतऽ छला एते दिन से तू सब हो? एते दिन से के व्यापार छियै, लेकिन नहीं भेटल तोरा सब जी का कलाकार एकोटा हे। तू सब कलाकार बनबा बड़का। एकदम बनबे। बस देखा, तू सब ई नहीं सोचिया कि ई बुढ़वा हाथ में छड़ी लेने है। हाँ। हमरा ला सब चीज के रास्ता है, सब चीज के हमरा ला साधन है। हाँ। आब देखियौ, जब मंजिल भेट रहल छै कैला छोड़िए? नहीं, रेडी करू, ओके करू ना बात। कनि करू। पैसा उसा के केना कथी करतै, कैला कि अपना सब गरीब कैटेगरी के छी, तऽ मतलब लेकिन अपने बुझियो, केना पूछियो। हाँ, तऽ अपन नाम नहि बतेली, कथी ए नाम छलऽ? हमर नाम? हाँ। हम भंगी व्यापारी छियै। हाँ हाँ, सुनले छली भंगी गाड़ी एगो। मालूम है भंगी व्यापारी के नाम तऽ अहाँ सुनने होबो अहाँ नाम सब। तऽ सुनल कते जकाँ बड़का बुझाइए। व्यापारी छी बस। के गायक बना देने छै। कत अहाँ व्यापारी एकटा नहि करै छै, बुझलियै ने अहाँ सब? हाँ। दू तीन टा के सिंगर एकदम नाम लै छै अखनी हमर काका के। नाम तऽ सुनले छी ई बा आयो। हाँ। चोर तऽ न हो? है, हमर भतीजा है। ए, भतीजा। कथी कहै छियै? चोर नाति लगे। एकरो बहुते कोशिश के लिया हाँ। दू तीन टा के जे बनेले ने कलाकार बड़का ए अखनी उ सब त अखनी उने टोकने तके है बौआ। तोरा तीनू कोई के आवाज में हाँ। साक्षात माता सरस्वती के वास हो। बहुत अगाड़ी धन्यवाद तू सब धन्यवाद बहुत अगाड़ी जेबा है कते के हम सब बना देलिए कथी बड़का बड़का कलाकार तोरा सबके हाँ 5-5 हजार रुपया ल जेबा स्टूडियो तक ल जाए के 5000 लेबो एक आदमी पर सिर्फ ल जाए के लागी 5000 हाँ बहुते नहीं भऽ गेल ती देखा गरीब परिवार के छा हमरा दया माया लागि गेल ताहि दुआरे हम कमे कहलिए तऽ डिस्काउंट नहीं होते ओहिमे ओहिमे डिस्काउंट नहीं हमरा एको गो रुपया में फायदा नहीं है ना हाँ बोलू ना जे अपना सब स्टेज शो करे लागी देने छली ने 15 कमैले 18 छलियै। हजार हाँ अगिलका सट्टा वाला तऽ आब कथी करबै बने के है अपनो सबके सिंगर केओ भेटले तऽ ओकरा थ्रू तऽ बनबै हाँ बन जेबै तऽ उहे पैसा दऽ दै छी एक बेर देखू try। बाद में बात के बाद में देखबै हाँ हाँ होते होते होते। हाँ तऽ हम सब केना रेडी छी हाँ तऽ 5000 रुपया तोरा सबके लेबा तीन आदमी के 5 5 15,000 भेला तऽ ओहि स्टूडियो तक ल जेबा हाँ स्टूडियो में अगर तू सब पास भऽ गेला तऽ तोरा सबके एकटा गीत के ऑडियो वीडियो गाना नाच गान सब 35,000 में फिक्स। हमर काका कहलकै ने मतलब ठीक कहलकै छौरी फ्री देबो छौरियो फ्री पक्का हमर काका कहलकै बात करै ऐसा। छै पक्का छौरी कहलको फिर आ एगो आदमी में 35,000 रुपया कोन बाप घर से लेबही तो से बात तऽ है यौ से नहीं सोचे छियै पैसो न है कथी करबै आ बाप के दू कट्ठा है से बेच देबै तू तो सार बाप के हम- के बेच दिए हमर बाप लेलकै पछिलके महीना ने अथी हीरो होंडा के तो उहे बेच दिए है आ सार की करबै हम प्लान बनेने छी हम कि सारे कोटी धान कोटी में फोड़ि के बेच देबै हाँ तू फोड़ के बेच दे उहे लगे चलि देबै तोरा सबके अगर लाइफ बनि गेला तू सब अगर बड़का आदमी भऽ जेबे तऽ ओहन 35-35 हजार रुपया कते कमेबै कमा लेबै कते बुझलियै कि नहि? हाँ की भेला ओकरा सबके ठकै छौ माल जाल व्यापारी भऽ कऽ देखा हैं तू हमरा माल जाल व्यापारी मात्र नहीं समझिया हम कते आदमी के अगाड़ी बढ़ा देलियै हाँ कते आदमी के 35-35 लाख अगाड़ी बढ़ा देल मरि गेलै उ सब नहीं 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 एहने काम करै छौ एते सुंदर गायक सबके हैं ओ बौआ ढौआ सब ठकै छौ ए बढ़िया लगै छौ बौआ खाली गाय माल के व्यापारी नहीं समझा हम सब काम करै ए छी कथी सब कहलकौ ई की कह भेलो तोरा से की भेलो कथी सब कहलकौ बैठल ना 35,000 कल के ऑडियो वीडियो के लगानी लग आ छौरी तने फ्री 5,000 अलग से जेकर तऽ मुँहे लगी चोरबाजी का ए, आ तू बकरी व्यापारी भऽ कऽ 35,000 रुपया लगी है हाँ बौआ सुना हाँ बोलो ना 20,000 20,000 20,000 में हम काम करा देबो बात इहो कहि दै छियै ठका जेबे कहियो तऽ एकटा बात भंगी व्यापारी के कहियो तू सब याद कर लिहा से याद एते बात कर हम कहि दै छियै हाँ तऽ ला बचि के ला ला तऽ ला जाइ छै ला। हेलो हमर भोला भाला जनता सब व्यूअर सब तऽ केना लागल ई वीडियो ई वीडियो अभी खत्म नहीं भेल है ई वीडियो के दोसरो पार्ट बन रहल छै बहुते जल्दी अहाँ सबके सामने में चलि आयत तऽ साथी सब ज्यादा वेट नहीं करा प्लीज ई वीडियो देखो ताले उ वीडियो लके हम सब चलि आयब। भंगी व्यापारी जाय ही केला मतलब चलि के लागल है आ ई जे आदमी हवे मतलब ई की कर जा रहल छी तीन गो लड़का के साथ देखाब हम नेक्स्ट पार्ट में जब तक के लागी keep watch keep support and bye. आ हाँ किनको नहीं बिसरब अहाँ सब ई वीडियो अंत तक देखे के कैला कि एक पार्ट नहीं संभरले तो एकर दोसर पार्ट ल के हम आबि रहल छी बहुते जल्दी अहाँ सबके बीच में। चलिए ना साथी जब तक लागी देखो बाय सी you Tata भर दे लगा लो आटा।